ढोरबा काका हो, जुलुम भऽ गेला हो। ढोरबा काका, जुलुम भऽ गेला हो। ढोरबा काका, ढोरबा काका, जुलुम भऽ गेला। ढोरबा काका, जुलुम भऽ गेला हो। ढोरबा काका, जुलुम भऽ गेला। ढोरबा काका, जुलुम भऽ गेला हो। ई संग चोरनी सब गहूम के खेती में घुस जाइ है आ से गहूम सबके ढंगी ढंगी कऽ देलक हन, ढंगी ढंगी। आय देख लेबै तऽ मूड़ी मत छोड़ि कऽ सीधे हम जाइ इएह गहूम में गोतरि कऽ मारि देबै। कते लागत लगल हन खेत में से नहि जाय आ सब गहूम के ढंगी ढंगी कऽ देलक हन, ढंगी ढंगी। नजरे नहि अबैत रहैया, नजरे नहि अबैत रहैया। ढोरबा काका, देख लेबै तब बुझेतै। कऽ देलकै ढोरबा काका। की भेलै रे? तोर की भेलै? पोता जुलुम कऽ देलकौ। हमर पोता? हँ। रे कथी जुलुम? मनसुखा छलो, ओकरे बेटी साथे शादी कऽ लेलकौ। की कहली? मनसुखा नहि छलै? मनसुखा के बेटी संगे शादी कऽ लेलकै? हँ। ए शर्मा, तू पागल भऽ गेलै हन। हमर पोता एहन काज नहि कऽ सकै छै। ओ तऽ अखनी नहि ने गो है, ठीक से पढ़ाइयो लिखाई पर ध्यान नहीं दे, तो शादी ब्याह के बारे में की जानते रे? है ई सतखररा गाछी में हम देखलियो। सतखररा गाछी में? हाँ, छुपकल छलै। बियाह कऽ लेलकै? हँ। हाँ, ओतै छुपकल छी। ई गलती तऽ हमर पोता नहीं कऽ सकै है। हमरा बुझाय ओ छौड़िए जे है बहला फुसला कोई छड़ा के अथी कऽ देने होतै, हमरा पूरा यकीन है का। तऽ दुनू तरफ ने होइ छै गलती, के के तरफ होइ छै? ठीक है, ठीक है, पूरा बात के पहले बुझबै समझबै, तकर बाद कोनो बात होतै। चल तऽ, चल तऽ, चल तऽ। छोड़ब नहीं ये साथ, ये साथी मरते दम तक। छोड़ब नहीं ये साथ, ये साथी मरते दम तक। सचो कहै छी ना? हाँ, सचो में कहै छी। हमर साथ तऽ कहियो नहीं छोड़बी? नहीं, कहियो नहीं। अरे साथे छोड़े दुआरे हम बियाह केलियै? आँय, बियाह केलियै, एक दोसर से प्यार करै छलियै तब ने बियाह केलियै। हाँ, ओ तऽ बात ठीक छै, लेकिन पता है की? हमरा डर लागि रहल है। अरे कथी के डर लागि रहल यऽ अहाँके? इएह चीज के कि अपना दुनू कोई अलग अलग जाति के छी, अगर घर में पता लगतो तो नहीं जान की होते नहीं होते, से नहीं जाए, हमरा बड डर लगे है। अरे घबराउ नहीं अहाँ, घबराउ नहीं। अहाँके तऽ पता ये यऽ कि हमर नहि माय छथुन नहि बाबूजी छथुन, एकेटा हमर दादाजी हमरा पोसलखिन पाललखिन, एतेटा बनेलखिन। आ हम जे दादाके कहै छियै से हमर ख्वाहिश पूरा करै छथुन। आ हम जरूर ई बात जे दादाजीके कहबै ने तऽ हमर दादाजी कुछ नहि करथुन, कुछ नहि करथुन। मान लियो कि तोहर दादाजी कुछो नहीं कहतो, लेकिन हमर माय जे छै बड गुस्सा वाली छै। ना जन हुनका अगर पता लगतै तऽ की करतै नहीं करतै, से हमरा बड डर लगे है बात के सोच कऽ। अगर हमरा माय के पता लगतै तऽ ना जन की करतै। अरे कथी लए चिंता करै छी अहाँ? आँय, सब हमर दादाजी सब देख लेथुन। खैर, ओ कुछो नहीं होय देथिन। कुछो हो, अपना दुनू को साथ नहीं छोड़ब। नहीं, कखनो नहीं। एकदम जरूर साथ नहीं छोड़े के है। काकी, ये काकी, जुलुम भ गेलै। ये काकी, ये काकी, जुलुम भ गेलै। के की भेल गे? केकरा की भ गेलै? अहाँ के बेटी है ने फफी? हाँ। उ शादी कर लेलक। शादी कर लेलकै गे? की बाजै छी गे? केकरा साथे शादी कलकै गे? रुआ काका ना है गया? हाँ। ओकरे पोता के साथ बियाह कर लेलक। गे दाय, गे दाय, ओइ मुरी मछरा टटीबा के ई मजाल आय कि हमरा बेटी के गार्जियन मरल छै? ओकरा त हम से ने से क देबै, ईटा ईटा के जे छै से बेचवा देबै। चल त, कतऽ छै? सतखेला गाछी के। सतखेला, चल। सरबा जे है नाक कान कटा देलक, नाक कान कटा देलक। आँय, पढ़े ला भेजै छी कि ई बियाह शादी बुझी तऽ 7 बरस का छाड़ा है का, ई सब बात की जाने गेलै जे बियाह की होइ है आ शादी की होइ है। पकड़ा गेलै एहि सतखला गाछी में तऽ 4 चोरी के मारि मारबै। गे दाय, जुआन जहान छै हमर बेटी, ओकर बाप हरदम मना करै छलै जे स्कूल आब छोड़ि दियौ, घरे पर पढ़ेबै कोचिंग आब। आ से जाकऽ जे छै से छौड़ी गेलै पढ़ै लए आ से जाकऽ नाक कान कटा देलकै, बियाह कऽ लेलकै। आँय, लेकिन दाय, हमरा तऽ विश्वास है जे हमर बेटी एहन नहि रहै, लेकिन जरूर ओ टटीबा टुनकीबा बहला फुसला कऽ हमरा बेटी के मती मारि कऽ आ तब जा कऽ बियाह कयने हेतै। कहिया तक अपना सब एना गाछी में छुप छुप कऽ रहबी? आँय, कहिया तक? अरे कहिया तक रहबै, अखन तऽ तोरा पता ही हो कि अखन अपना दुनू गोरा शादी कऽ लेलियै, ताहिके कारण दुनू गार्जियनमे अखन विवाद उठल हेतै। आ हम तऽ कहै छियै 2-4 दिनके बात है, 2-4 दिन रहि जो आ तकर बाद मामला शान्त भऽ जेतै तब चलब गाँव। दू तब चारि गाँव दिन चलब। आरो? हँ, अखन जेबै गाँव तऽ गाँव गेलासँ लोकसब देखतै आओर विवाद उठि जेतै, ताहिके चलते हम चाहै छी 2-4 दिन एतै रहू। ठीक है, कोई बात नहीं, तू जेनाहिते कहबी ओनाहिते होते। देखियौ का पुतना रहा के रे, रे का पुतना रहा, उठ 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 रे सरबा, तोरा हम पढ़े लिखे ला पठबै छियौ कि प्यार मोहब्बत कऽ के बियाह कइला रे, बियाह कइले? दादा, आँय? ई की बाजि रहल छ तू? की बजै हम छी? एक दोसर से प्यार के लिए आ तकर बाद बियाह के लिए। चचिया देबौ सीधे। कनिके गो में माय बाप मरि गेलौ तहिया से पोस पाल के तोरा जे हम एते गो बना देलियौ का, आ कहलियै पढ़ा लिखा के जे होशियार जे इंसान बना देबै, आ से सुस्ता से शैतान भऽ गेलै रे, शैतान भऽ गेलै तू। हम्म? इएह सब का तोरा सिखल रे, इएह सब का रे? दादा। नहीं मारियो ना। क्या कर, चुप रह, चुप रह, तू ही हमरा पोता के वास्ते ने होबे। हम अच्छा तरह से तोरा जानै छियौ, तोर माय बाप सिखा देने होतौ कि जो कोन छड़ा से पटिया के बियाह कऽ लिहे ताकि दादा। रुपैया बचि जाए दहेज वाला। दादा, हाँ। ई की बाजि रहल छ तू? चुप रह, तू बाजि सकै छ हमरा तो। दादा, दादा, दादा। लाज शरम नहीं होई रहल छै। पोता के वास्ते लखन ई टुनकीवा टटीवा हमरा बेटी के बहला फुसला के तब जे छै से बियाह के लगा, बियाह करे के उमर छलै टटीवा तहिने। आँय, तू ए, किया हमरा बेटी के से हमरा बियाह केलही? पोता के इल्जाम नहीं लगाओ, हमर पोता के उम्र अभी 7 बरस भेल हन। रे। एहन काज में पोता कौन सकै है? रे, टुनकी सब ई बा। छोरी के सिखायल पढ़ल है। आँय? तोहर हमर बेटी के सिखायल पड़ल छै सब टुनकीवा के छै कुत्ता चटना के पोता के। आँय? टटीवा के छै, ताला छोरी के ना। लगाओ, ताला लगाओ। ताला लगाओ, नहीं तो बहुत जे जे ने से हम कह देब। सबसे की बुझा पहिले देब? यहाँ के बेटी नहीं हेतै अथी यहाँ के अहाँके। सबसे पहिले जे छै से अहाँके पोता जे छै से बेकहा आय, इएह संस्कार देलियै हन नीच खानदान। आँय? लाज शरम नहि करती भैया। बर के है पूछियो तऽ, बर के है? छै, बर के छै। आगे तू की आइली? आँय, तोरा कहलियो रहा पढ़ै लए आ कि पढ़ि कऽ तू घर जेती रह कि तोरा ई बियाह करै लए? देखी तऽ हमरा जाकऽ जलखुमिया कहलक हन, जी हमर उड़ि गेल हन, आ बाप सुनतौ तऽ जीते जी मरि जेतौ। एना तू किया केलही? माय, हम चुनालाल से प्यार करे छियै। बे। प्यार करै छियै? देखियौ, देखियौ, प्यार करै है। चुनालाल हमरा से प्यार करे ताहि दुआरे। हाँ, हाँ। बहुत ज्यादा अथी बोलै। सही बात कहै, सही बात कहै। तऽ कंठे पकड़ कऽ तोड़ देबौ, काटि लेतै हम। हे देखो, ए, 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 बेटी के मारिए। कहि देलियौ हन। हमर समझ के बात कीजिए। कहि देलहुँ हन। नहीं तो बहुत बहुत अहाँ बहुत के हम कहि रहल छी जे अहाँ भावन समेट कऽ रहू, नहि तऽ से नहि से की कऽ लेबै अहाँ? कुछ आँय? रे किसकी मजाल है जो मेरा छोड़ा का छेड़ा का पोता को आँय? उजाड़ देंगे ओकरा घर के खोता को हम। हमर मजाल छै, अहाँके तऽ ईटा ईटा के बेचवा देब, आ ज्यादा अथी करबै तऽ एकटा सबटा जे छै से 7 फाटक के अंदर मे धऽ ए देब। धमकी ने दो, हाँ धमकी। आँय? धमकी ने, आय हाथ छोड़ ना सरबे। दादा, दादा, छोड़ दो पति साहब, दादा, पति डर साहब, लगै छै दादा। एकर तऽ तोरा डर होइ छौ? एक दिन लाज शरम नहीं होइ छै पति तहा के। शर्म अहाँ के नहीं होता लाज है। शरम नहीं होइया अहाँके। ये आपको नहीं होता है। नहीं हो रहल यऽ जो हने संस्कार देने छियै। हमरा पोता को खबरदार, सिखा जीभ दिया। पकड़ के हम काटि लेब। ज्यादा अथी कर, हाँ, ये तऽ जमाना बात आपको है, खींच काटि लेंगे राख लेबो। लगा के, हाँ। राख लगा के जबर कथी खींच कथी लेंगे। तू बा काटि लेबे? के काटि लेबे? कोई भी। के काटि लेबे? कोई- के काटि लेबे? कोई- बात है। दादा, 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 बेटी के हौ दादा, हमरा पोता के दादा, ई की कर रहल छ? टुनकी बात है। छोड़ दे। बेटी हमरा पोता के पतिया तो गया। बेला दिया निकला दिया। हाँ? देखी। सत खेल रही। रे सतखेलना गाछी में तो सतखेलना तू छा रे। दादा, जे बेले जे कथी बेले बात बात है? के चाप दाग ना। देखी आब। मैं खींच देबो शर्मा। अब एना नहीं देबो, हाँ। काटि देतौ। अब हिने हम तोरा बाप के बोलबै छौ तोरा हम ठीक करै छौ। हमरा दादा के समझाइ ना। अरे गोरी तू लाल मुनिया के समझै छी। हाँ, तो बजा ना, बजा ना पुलिस के। हाँ देखी। हाँ सर, कहाँ फोन लगले हन? ये थाने पे लगा है। हाँ सर, हम जे छै सतखलरा गाछी से हम ललमुनिया बोल रहल छी, कनी आउ सर, हमरा बेटी के मारे के कोशिश करैया, जतेक जल्दी सर। ठीक है। हाँ आओ आओ। हम आ रहे हैं। बजा। अभी आबै छौ। आइए तो राख। ये जेहने तो खेलाड़ छै तहन तोर बेटी खेलाड़ हौ तो हमरा पोता के फंसा लड़का फंसा लड़का। चूना लाल, हमरा दादा के समझाई ना, समझाई ना, कॉपी बिना हम नहीं रह सकते। हां, की बात तू की बात की बात रे? की बात बाजे? तोरा जैसे सब धांस ये देबो। बेलना जी हम तो तोरा धांस देबो तोरा। धांस देबोगे। धांस देबो बढ़िया से। छाड़ देबो। आइ जे छै से देखिए यहाँ तोरा दमका लगेबो। अरे जेल के चक्की अरे देबो। देखिए कि कितना क्या क्या है। ए चुप रहिए। हमर बेटा छै कथी ई करा बात के लगल बढ़ाबै करै छै छै। तू? बात के ने बढ़ाबै छै। बात के रे बात के तऽ तू बात के बढ़ैले। तू बढ़ैले, हम ई तो छोरी आर फाड़ि देबो हम। आइ नहि तोरा जे छै सब तोरा पढ़ाई लिखाई सब ठाम छोड़ा के तोरा हम देखाबै छियौ। हैं? गोपी। पढ़ाई बाजना। हमको डराता है। कॉपी देख देख कॉपी, तोरा बिना हम नहीं रह सकते। ए, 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 फोन किसने किया था? हाँ सर, गोर लगै छी, हम ही कैलो रहा फोन सर। क्या बात है? सर, क्या बात है? देखै छियै एतऽ पहिले की भऽ रहल छै। ए, सर, ए, ई लड़का। ई हाँ, टूटी बा, ए, ई टटी बा के देखियौ। ए, देखियौ। खड़ो। ए, लड़का। टूटेगा। नहीं, हम कॉपी बिना नहीं रह सकते। थोड़ा सर ऐसा डंडा पड़ेगा कि हाथ टूट जाएगा सीधा। छोड़ो। सर, सवाल ई छै। क्या हुआ? जे कुत्ता चटना के पोता हमरा बेटी के साथे बियाह कर लेलकै हन, आब अहें कहियौ जे ई उचित भेलै? आँय? है? ये क्या है? ये क्या है? अरे अरे ई जाना ना झूठे बोल रहा है। ए। यहाँ छौरी हमरा पोता को फंसा लिया नहीं, है। नहीं, ए, नहीं, साइलेंट ई रहिए। बुढ़वा झूठ बोलै ए। छै, एकर पोता हमरा बेटी अरे के सुनिए फंसा ना। लेलकै। लड़का, क्या नाम हो रे? क्या नाम हुआ? चूना लाल। कौन सा क्लास में पढ़ता है? तीसरा में। तीसरा में? हाँ। है, इसका उम्र कितना है? 7 बरस। 7 बरस? हाँ। है लड़की, इधर आओ, इधर आओ। क्या नाम हुआ? हम फोफी कुमारी। फोपी कुमारी, कौन सी क्लास में पढ़ती हो? सातवा में। कितना उम्र है इसका? सर, 15 साल उम्र होइ छै। ये देखो, 7 साल का लड़का और 15 साल की लड़की। हाँ, ये दोनों नाबालिग है और ये कहाँ से सीख लिया शादी करना? ऐ, कहाँ से सीख लिया तुम दोनों शादी करना? बताओ जल्दी बताओ, कहाँ से सीख लिया? हाँ? मोबाइल में देखे हैं सर। मोबाइल में? हाँ। ऐ, तुम तो समझदार हो, तुमको अकल नहीं है, तुम तो इससे बड़ी हो। हाँ, ये क्या है? पूछिए। ये सिंदूर टीका लगा ली है, ये टीका लगा के शादी होता है? शादी होता है? हाँ, मारेंगे अभी, ठीक कर देंगे। माँ बाप बोलता है पढ़ने जाओ, यही सब सीखता है रे। सर, हाँ, की देखै स्कूल में छै? यही सिखाता है। इधर- एकरा एकरा अरे, दादा के लऽ जाओ अरे पकड़ लड़की, के। एक उम्र के क्या काज कर के दुनू। तुम स्कूल में यही सीखती हो? हाँ। नहीं सर। हाँ, अच्छा चीज नहीं सीखने होता है। मोबाइल में बढ़िया बढ़िया चीज देता है, वो चीज सीखो। टीवी में बढ़िया बढ़िया चीज देता है, वो चीज सीखो। अब बुरा चीज सीख के बुरा काम करती हो। हाँ, इतना डंडा मारे पड़ेगा तुम दोनों का, ठीक हो जाओगे। सर, डंडा से हम मारतै। दुनू गोरा पहिले प्यार करै एकरा छियै, दुनू सर। के ऐसा लऽ जाउ थापड़ दे। मारेंगे, प्यार का भूत उड़ा देंगे। प्यार का मतलब समझते हो रे? हाँ, जलम के खड़ा हुआ है, प्यार करते। प्यार प्यार क्या होता है? क्या होता है प्यार? सर जी, हम समझा देते हैं, पोता को समझा देते हैं। पहले उसको डपटिए, डपटिए उसको। है, आप कैसे गार्जियन है, कैसे परवरिश करें इसको? हाँ, यही चीज सिखाए हैं। क्या कहते हैं, बचपने में अब मर गया इसका, अब तहिया से पोस पाल के इतना बड़ा किए छोटा को, दादा। आ कहे पढ़ा लिखा के होशियार बनाएंगे, लेकिन नालायक हो गया ई। देखिए, बच्चे पर ध्यान दीजिए और पढ़ाइए लिखाइए, अच्छा संस्कार दीजिए। ले जाइए इसको। ठीक है सर। ले जाइए घर। ठीक है सर। और आप भी जाइए यहाँ से इसको लेकर, सिखाइएगा इसको अच्छा तो तौर तरीका। ठीक छै सर। समझाइएगा। चल आइ घर पर, आइए तोरा हम नतीजा पता कर नहीं कैसा कैसा आ गया है। हाँ? बताओ तो, मोबाइल से देख देख के सीख जाता है कि प्यार मोहब्बत और शादी कर लेता है। देखिए आप लोग सब, मैं आप सभी गार्जियन से मैं यही कहना चाहता हूँ कि आपके बाल बच्चा जब पढ़ने लिखने जाता है स्कूल या कॉलेज या ट्यूशन कहीं भी भेजते हैं, तो बाल बच्चा पर निगरानी रखिए कि बाल बच्चा क्या करने जाता है, क्या करता है। और ये टीवी और मोबाइल से अगर देते हैं बच्चे को तो अच्छा अच्छा चीज़ कहिए सीखने के लिए, बुरा चीज़ पर नहीं कहिए फॉलो करने के लिए, नहीं तो बच्चा आगे चल के ख़राब हो जाएगा। और हाँ, बच्चा पे आप कड़ी निगरानी रखिए कि बच्चा क्या पढ़ता है, क्या चीज़ सीखता है और कैसे चलता है, कैसे रहता है। जो गलती ये दोनों ने किया है वो गलती आपका बाल बच्चे नहीं करे। बच्चा पे निगरानी रखिए और सचेत रहिए।